आइ हम अपन बेटीके कहलापर काजूके बनेलहुँ हम ई मिठाइ। तऽ ई मिठाइ काजूके जे हम बनाबै छी से हमर बेटीके बहुत पसन्द अछि हमर हाथके। ओना तऽ मार्केटमे ई मिठाइ बहुत भेटै छै, लेकिन अक्सर कनि मिलावटी भेटै छै। तऽ एकरा शुद्ध तरीकासँ बनाबैके लेल घरमे बनाउ तऽ टेस्ट ओतबे नीक लागत आ नीको बहुत बनै छै। तऽ सबसँ पहिले 1 कप काजूके बढ़िआँसँ फ्रिजमे 6सँ 7 घण्टाके लेल ठण्डा कऽ लिअ। ओकर बाद एकरा मिक्सीमे पीस लिअ, मिक्सीमे एकरा पाउडर बना लिअ आओर एकरा कनि छानि लिअ, ताकि अगर कोनो मोट टुकड़ा रहि गेल होइ तऽ एहिमेसँ निकलि जाय। तऽ एकरा बढ़िआँसँ छानि लिअ। ओना एहिमे एको टुकड़ा नहि रहै छै, लेकिन तैयो एक बेर छानि कऽ देख लियौ कि कोनो टुकड़ा नहि रहबाक चाही। तऽ देखियौ, एहिठमा हम एकटा स्टेनरमे ओकरा छानि लेलियै। एहिमे कोनो मोट टुकड़ा नहि छै, ई छना गेलै। आब एकरा साइड रखबै। देखियौ, बिल्कुल स्मूथ पिसा गेल छै। आब एकटा पैन लेबै, गैसके ऑन करबै आओर 1 कप काजूके लेल आधा कप चीनी लेबै आ आधा कप चीनीके लेल ओकर आधा पानि लेबै। बेसी पानि देबै, बहुत टाइम लागत बनैमे। आब गैसके ऑन केने छियै तऽ अखन तऽ जब तक चीनी घुलि नहि जाइ छै तब तक कनि गैस तेज रखबै। ओकर बाद गैसके लो कऽ देबै। एहिमे तार नहि बनाबैके छै, लेकिन एतेक जरूर चाशनी तैयार करैके छै जे ई तार बनै लायक भऽ जाय। तऽ एखन एहिमे सिर्फ चिपचिपाहट एलैए, एखन तार नहि बनलैए। तऽ एखन कनि आओर एकरा पका लेबै। एकर बाद एक बेर फेरसँ एकरा चेक करबै। आब एहिठमा अहाँ देखियौ जे तार बनैके फॉर्ममे आबि चुकल छै। आधा तार बनै छै, टूटि जाइ छै, एकर मतलब कि तार परफेक्ट चाशनी छै। तऽ गैसके ऑफ कऽ दियौ आओर ऑफ केलाके बाद ई काजूके पाउडर एहिमे डालि दियौ आ बिल्कुल एकरा चलाबैत रहियौ, कंटिन्यू चलाबैत रहियौ। अखन ई लिक्विड लागत, लेकिन जेना जेना ई चलैत रहत तेना तेना ई गाढ़ होइत जायत आओर ई बिल्कुल डो फॉर्ममे आबि जायत। तऽ एकरा कंटिन्यू अहाँ एनाहिए चलाबैत रहियौ। आब देखियौ, एहिठमा जे छै से कनि मिल्क पाउडर हम यूज करबै। तऽ कोनो प्रोडक्टके अहाँ मिल्क पाउडर लऽ सकै छी। 10 रुपैआके जे एकटा पैकेट होइ छै से डालि दियौ, या फिर अहाँ पास अगर नहि खुला पैकेट पाउडर हुए तऽ 2 टेबल स्पूनके बराबर, 2 पैघ चम्मच, खायवला चम्मचसँ 2 पैघ चम्मच मिल्क पाउडर डालि दियौ। आब एकरा कंटिन्यू चलाबैत रहियौ। देखबै ई धीरे धीरे गाढ़ भऽ जायत आओर ई बिल्कुल सूखल चलि जायत। तऽ एहिठमा देखियौ, एहिठमा आब एहिमे हम आधा चम्मच देशी घी डालबै। अहाँ देख सकै छी जे ई कतेक गाढ़ भेल जा रहल छै। जेना जेना चल 5 सँ 7 मिनटके टाइम लागि जाइ छै एकरा ठण्डा होबैमे, तऽ जेना जेना ठण्डा हैत तेना तेना गाढ़ होबऽ लागत। तऽ आधा चम्मच हम एहिठमा देशी घी डालि देलियै यऽ। आब एकरा फेर हम कंटिन्यू चलेबै, जब तक ई बिल्कुल डो फॉर्ममे नहि आबि जाय तब तक हम एकरा चलाबैत रहबै। तऽ ई बिल्कुल ठण्डा सेहो होइत रहत आ जेना जेना ठण्डा हैत तेना तेना ई गाढ़ भेल जायत। तऽ एहिठमा देखियौ, आब ई जे छै से बहुत हद तक ठण्डा भऽ चुकल छै, तऽ ई गाढ़ जकाँ भऽ गेलैए। आब बिल्कुल ई डो फॉर्ममे आबि जेतै जेना ठण्डा हेतै। तऽ देखियौ, आब ई जे छै से डो फॉर्ममे आबि गेलैए एहिठमा। आब हम एकरा की करबै तऽ एकटा टिश्यू पेपर लेबै आओर टिश्यू पेपरके कनि जे छै से ग्रीस कऽ लेबै आ ओहिपर एकरा राखि देबै। आ जे लागल छै तऽ हाथमे कनि घी लगा कऽ एकरा निकालि लिअ आओर चम्मचसँ सेहो अहाँ जे लागल छै स्पैचुलामे ओकरा सबके निकालि लिअ एहि तरहसँ। आब एकरा एहि टिश्यू पेपरसँ आगू पाछू करैत एना एकरा स्मूथ कऽ लिअ आ कनि ठण्डा सेहो भऽ जायत। तऽ हल्का एतेक गुनगुना रहऽ दियौ जेनाकि एकरा हाथसँ अहाँ छू सकी, ओतेक देर ठण्डा एकरा कनि ठण्डा अबैमे एकरामे टाइम जरूर लगै छै। तऽ देखियौ, आब ई जे छै से एकदम स्मूथ भऽ गेलैए एहिठमा। तऽ आब एकटा आर टिश्यू पेपर लेबै, एहिके ऊपर रखबै। ग्रीस करैके जरूरत नहि छै, एनाहियो अहाँ राखि सकै छियै। आब एकरा जे छै से बेलनासँ बेल लेबै। ओतेक मोट राखैके छै जेना काजू बर्फी मोट रहै छै। बहुत मोट नहि रहै छै, ने बहुत पातर, थिक, मीडियम थिक रहै छै। तऽ मीडियम थिक हम एकरा करबै। ओना जतेक पातर राखैके ओतेक पातर अहाँ राखि सकै छी। आब एकर ऊपरका टिश्यू पेपर जे छै से हटा देबै आ बिल्कुल ठण्डा होबऽ देबै। एकदम हल्का गुनगुना जखन रहि जायत तखन एहिपर जे छै से कनि मार्केटके लुक देबै दुआरे चाँदीके वर्क डालबै। बिल्कुल ऑप्शनल छै, अहाँ नहि चाहिए तऽ अहाँ नहि डालि सकै छी, एहिनो अहाँ काटि सकै छी या फेर अहाँ ड्राइ फ्रूटसँ सेहो सजा सकै छियै। लेकिन चूँकि मार्केटमे काजू बर्फीके इएह लुक रहै छै, तऽ एहिठमा हम एक चाँदीके वर्कसँ जे छै से एकरा हम कनि गार्निशिंग कऽ देलियै यऽ। आब जे डायमंड शेपमे चूँकि काजू बर्फी रहै छै, तऽ एकरा हम डायमंड शेपमे काजू बर्फीके कट कऽ लेबै। तऽ देखियौ, एहि तरहसँ कट कऽ लिअ अहाँ एकदम आ बिल्कुल ठण्डा होबऽ दियौ। ठण्डा भेलाके बाद अहाँ देखबै कि एकदम मार्केटवला टेस्ट, टेक्सचर सभटा बनि जायत एकर, बहुत नीक बनि जायत आ खायमे तऽ बहुत स्वादिष्ट। मार्केटके तऽ कोनो बाते नहि छै, एकरा आगूमे मार्केटके पूरा काजू बर्फी फेल छै। तऽ अहाँ एकरा बनाकऽ देखियौ, बहुत स्वादिष्ट बनत। एक बेर अहाँ बना लेबै तऽ बार बार अहाँ एहि तरहसँ घरमे बनेबै आ झटपट बनैवला ई मिठाइ छै। तऽ एकरा देखियौ, आब एकरा हम तोड़िकऽ अहाँके देखाबै छी। तऽ देखियौ, ई अन्दरोसँ ओतबे सॉफ्ट छै। तऽ हमरा उम्मीद अइ कि अहाँके ई बना बहुत पसन्द आयल हैत। पसन्द आयल हुए तऽ लाइक करू, हमर पेजके फॉलो करू। तऽ फेर मिलै छी एकटा नया वीडियोके साथ, तब तकके लिए बाय बाय।